उतरू ये। चलू उतरै छी, रुकू रुकू। एने छै अपन भेड़ा फार्म। कते दिना से कहै छलियै अहाँके भेड़ा फार्म में लऽ आउ, मुश्किल से आइ हमर बात मान के भेड़ा फार्म में लऽ जाइ छियै। बात ई छलै कि हम समय के व्यस्तता के कारण से ना। चलू कि शुभ मुहूर्त देखै छलियै ये। अरे बाप रे बाप। आइए हाँ आइए अपन भेड़ा फार्म बड़का भऽ जेतै तऽ करोड़पति लाखपति भऽ जेबै ना ये। 100 भेड़ा से 5000 भेड़ा छै अखनी अपना फार्म में। चलू ने स्टाफ सब देखबै। हाँ ये ओतै से गोड़ लागते हमरा। आइए हमरो गोड़ लगते। अहाँके चिन्ह तब ना। तऽ मालकिन छै तऽ अहाँ नहि चिन्हा देबै। मालकिन छियै से आब चिन्ह जाय तऽ चिन्ह जाय। हे ये हाँ। कथी कहैत रहे हमर माँ, कहै घर वाला महारानी बना के रखी ना। हाँ। तऽ घर वाला महाराजा कहाय है, आ घर वाला के घर वाला घरवाली के नौकरानी बना के रखा रखी ना तऽ घर वाला के नौकर कहाय है। हाँ तऽ तोरा नौकरानी बना के रखना छौ। नहीं ऐसे तऽ महारानीये बना के रखने हम छियै ई हमरा। जब खुद अहाँ का मालकाइन कहै छी तऽ कामदार सब तऽ सबटा मालकाइने ने कहत। उहे तऽ हमरा संग बियाह भए कऽ अहाँ के हाँ 4 जोजन में पूरी पकऽ लगल से बुझै छै। ये अहाँके पते नहीं है हम ना अपना आरके हम केहन हीरो अहाँ केहन हीरोइन। ये हम ना 18 सोमवारी करै छलियै, 25वां सोमवारी करै छलियै, तब जाके अहाँ मिलियै ये। हमहूँ मंगलवारी करै छलियै, आधे पर से छोड़ि देलियै। आधे पर से छोड़ि देली कैला ये? ओहि दुआरे छोड़ि देलियै। हाँ जब अहाँके दिन ठेकलै ने। हाँ अहाँके जे हम फेसबुक पर फोटो देखलियै हम छोड़ि देलियै। कहलियै हीरोइन कनिया हमरा भइए रहल छै, हम कथी लए मंगलवारी करबै। उहे तऽ। चलू चलू भेड़ा खोलि देने हेतै फॉर्म से। हेतै चलू। मैंने तुझको प्यार किया, दिल भी दिया, इंतजार किया। भैया वएह छै अपन भेड़ा फैक्ट्री देखै छियै। ये उजरे उजरे देखाय है ये। उजरो छै करियो छै। हाँ ललको छै पियरको छै। हाँ आइए ओ दुनटा जे देख रहल छै ओतऽ। हाँ सब स्टाफ सब छै हमरा इंतजार में छै। चल स्टाफ सब छै यो। चलू ये यार कते दूर है ये। ई नहि देखै छी यहाँ छै फार्म। ये माँ ये ई ये। हाँ ये बहुते भेड़ है ये। बहुते आइए दू दू टा स्टाफो रखना छै ना। आ उ एगो मौगी है एगो छौरी तेना ओहि में उ के है ये। ई सब स्टाफ छै स्टाफ स्टाफ। हाँ ए नमस्कार करना। ए गलल मुनिया गए मालिक गोर लगै छी। नमस्कार करना। प्रणाम प्रणाम। ई मौगी के ए मारबू ने के थप्पड़ घर वाली छै ओकर के। हां घर वाली छै त हम कहै छै त तू कनी एकरा थप्पड़े मारऽ लगै छै आबते आबते। मालिक ये क्या है? कहलकै मालिक बनना है तो नौकरों को चलाना सीखो। मारबो थप्पड़ जब तोरा उल्टा के जा तब केना। मालिक यहाँ बाद में कहते तो नहीं होती है। एकरा सब के अगाड़ी में इंसल्ट करै छी हम। नहीं और भड़ा सा कने मिलबे मिलू ना। हां कोन मौगी थी मालिक के साथे त कहियो मौगी नहीं चले। निया लाल मुनिया ए मालिक की क्या है? हां जाने छियै 100 से हम सब 5000 भेड़ा क देलियै। हां ठीके कहै छै ठीके कहै छै दैया। दा ये हम भेड़ा से कनी भेंट घाट क हां भेंट करू ना। भेड़ा से भेंट करू भेड़ी से भेंट करू। मालिक चल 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 भेंट कर। मालिक कहलियै कि हां हमरा किछ पाई देती ना, हमरा काज छलै यहाँ। ए पाइये टा दवा की कीन देबै लाल के कनिया। अगर भाई बजबे ना करिए भेड़ा के बजबे बाबू। ये दूरा कनिया का जे नहीं आने छलियो। देखियो ई तू छी जवान ई अनिया के भटक जाए। नाम कारी बाबू भूरा बाबू भटक जाए। अच्छा का कारी बाबू उजला बाबू भूरा बाबू। कारी बाबू भूरा बाबू उजला बाबू। आई कते बढ़िया है। हां क्या टा भेड़ा जे छै से क्या बियान बिएलो क्या टा बच्चा देलको। उजला बाबू बच्चा सबके छोड़ देने छियै घरे। हां कहलिए कि बच्चा सबके ल के अबै त कहीं एते भीड़ में पिचा जाता है त सबके दूध पिया के आ ओतै फार्मे में छोड़ देलिए या एकरा सबके चरावा ला ल एलिए। वाह क्या वेरी गुड स्टाफ हैंडशेक। Thank you sir, thank you. कते नीक आदमी तू ललमुनिया का। तोरा ललमुनिया हां बैंक में सब बैंक में खाता खोल देबो। एकटा भाड़ा बेच क हां तोरा जे छै ओइ में हौसली कीन देबो। हौसली बाद में कीन देब। हमरा ना फराक पैंट कीने के छै हाथ में। साइड में बात कर। आगे हौसली कीन देतौ हमरा ना कीन देतौ। हम त काम करै छियै। करै छै त तोरा दरमाहा भेटै छै। हम बुझै छियौ तू कोन पे फार्म खोलने छै। रे मचोरवा तू इहे खेती करे के लागी ए मर्द स्टाफ नहीं भ सके छली की? बिया के आई छोड़ी के रखने छै गुटर गु करला। रे मचोरवा टुनकी वाला हिसाब बारी पूछे जे केटा बेचली केटा भेड़ा बकरा जे छै से तोरा देह में ना सट के कोन हिसाब बारी कर छै रे मचोरवा? कलम कोन कोन हिसाब कलम फलटेन छै। मलकिनी मालिक मालिक जा मालिक आके मारै है। दे में ओकरा में चटबी। सुन ना चटबी तू। ए मलकिनी नहीं लड़। चल चुप नहीं बाजू। मलकिनी हमरा घर वाले के बीच में नहीं बाजू। चुप नहीं बाजू। कुमली काकी ले मचोरवा टुनकी वाला जो तू भेड़ा छोड़ी के रखने छी मालिक गु करेला। सस्ता पैसा में भेटे छै सब कम दाम। सर लग जोड़ी सर लग जो आई हाथ के साइड लग जो कहलियो। मालिक से कुछ हिसाब करे के हिसाब तोरा से बाद में लेबो। साइड लग मालिक पाई the दिया ना। हमरा खाई चाही एहन भेड़ा के फार्म कह दे टुनकी वाला न त तू हाथ से बेहाथ भ जेबे मचोरवा। हम बुझे छियो बुझे छियो छोरिया जरा तू गुटर गु करे लागी फार्म खोलली करै छी त ओकरा मनसा के कोनो फसल नै है की काज करै छी पाई पर र कैलकुलेटर छै हिसाब कर। छोरी हमरो छोरी के नाम से त सर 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 अकाउंट में तू पैसा जमा कर देबी। ई भेड़ा फार्म तू खोलली है छोरी जोरे खाली तू चुमा मुमा लिया मगी पाई जे देखने है नटिन भ गेल छै जेना तेना अपना मर्दवा के कोनो एना मारलै यार। हमरो बड डर हो। हमरा नहीं चाहिए फार्म करे ले है भेड़ा फार्म नहीं चाहिए। ओकर मर्दवा छै तेना रखो। हमरा सबके की मतलब एना ओकरा सबके की करै है। 100 भेड़ा से 5000 भेड़ा बनेलकै। हम ही सब न बनेलियै मालिक। अहीं सब बनेली अहीं सब राखलू। हमरा ई फार्म भा भेड़ा के नहीं चाहिए। अहीं सब राखलू अपने घर वाला के लक जाय छी। ए भेड़ा के चक्कर में हमर घर वाला हाथ से बेहाथ भ जाय। जाओ वहीं सब राख भेड़ा मिल गेलै। चल चल त मंगनिया में छोड़ देबै। हां छोड़ दही छोड़ दे नहीं रखबे हम भेड़ा छोड़ दही। जा मालिक जाओ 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 जा हम नहीं ई कते पूंजी के छै से बुझना छी। कते पूंजी 1.25 करोड़ 4 आना 75 टका के ओहिना छोड़ देबी एकरा का। हां छोड़ दो चलो। और तोरी हम कुछ नहीं जाने छे। 1 1.25 करोड़ हम और खरीद लेबै लेकिन अहाँ हाथ से बेहाथ हो जाबे नै त हमर त जिंदगी उजैर जतै। हाथ से बेहाथ नहीं हम सब संभाल नहीं ए अगबा कनिया का समझावा पड़े जे जीवन संगनी छै। मचोरवा ई मचोरवा कोन भेड़ा के खेती करी गुटुर गु करी चलेबै चोरी। तोरा जिंदगी में तोरा अलावा और ककरो लव करे छिया ना गबा। हर दिन एगो लक्ष्मी लके आवे लगे के दया के दया। मलखिनी के बुखार लागल है घर ला जाइयो ना। अनियो ना हां बाजू ए केना ना करै छियै हां केना ना करै छियै। ए बुढ़िया देखे छियै छोरी छोरी केना केना गुटुर गु करियौ आबै छै कहलखिन। हां तोरा जे छै हौसली कीन देबो टांग में काड़ा। हां आ और जे छै हां तोरा मालिक के मारियो। आ मालिक के मार देलियै मार देलियै मालिक के। आ हमर मालिक के मार देलखिन मार देलखिन मालिक के। छोड़ दियौ मालिक छोड़ दियौ छोड़ करबी अरे करबी छोड़ दियौ छोड़ ओकरा जोर बजबी मारियो नहीं मारियो ओकरा जोर दू बजबी।